आ पुतोहुए ओहन भेलै तऽ आब ओहि पुतोहुके छै किछो मने की जे छै से आब जानि कऽ तऽ पढ़ल लिखल छै, हरदम जे छै से हाथके पेपर किताब लए कऽ पढ़िते रहै छै। आ बुढ़ारीमे आब सब काम तऽ हमरे ने करऽ पड़तै। मालिक देलकै हमरा एहन पुतोहु तऽ काम के करतै? आँय भगवान सबके एहन पुतोहु दिह, पढ़ल लिखल घरमे आबे, जे मोनमे छलै जे हे मालिक हे भगवान पढ़ल लिखल पुतोहु दिह, जे कतहु नाम लेत, कतहु कहत हँ फल्लीके पुतोहु छियै, फल्लाँके पुतोहु छियै। नहि एकोटा काम करै छै, सब काम हमरे करऽ पड़ै छै। की करब, जा पैरुख छै, जा करैवला छै ता हम अपन करै छी। टाइमो तऽ बहुत भाइए गेलै। चाय बना कऽ दिअ पड़ै छै, नाश्ता बना कऽ दिअ पड़ै छै, खाना बना कऽ दिअ पड़ै छै ओतहि लगमे जे कनिया खाए लए पी लए। आब चाय बना कऽ जाइ छियै, कहबै कनिया पी लए। गाँवमे एहन ककरो पुतोहु छै? मालिकके कहै छियै हे मालिक सबके एहन दिअ जे आत्मामे छलै जे एहन पुतोहु अइह घर पढ़ल लिखल बढ़िआँ, से भए गेलै भगवान। आँय एहन पुतोहुए नहि, ई बी ए पास, ई बी ए केने यऽ पुतोहु। ककरो पुतोहु एहि गाँवमे छै ई बी ए केने? आ हमर पुतोहु तऽ ई ए बी ए केने छै, तऽ हम तऽ खटबे करबै, काम करबे करबै। आँय आब जाइ छियै चाय बना कऽ कनिया पी ने ले। जहाँ तक जे सकै छियै, जहिया तक सकै छियै तहिया तक करबै। जहिया पैरुख नहि रहतै तहिया छोड़ि देबै। अखन तऽ हमरा की भेल, अखन तऽ हम खटैवला छी, अखन हम जवान जहान छी, अखन हमरा की भेल? हँ जाइ छियै कहबै कनिया चाय पी ले। कनिया कनिया है, चाहियो ठंडा गेलै, कते काल से ने बारह लगलियै। कनिया कनिया है, उठा ना चाय पी ने ले। के छियै? किया जे लवला बजै छी? के छियै? गई मैं, गई मैं, हम छियै कनिया। के हम? एते आप हम सुतैयो ने दैत रहैया बाप। अरे हम तोहर तोहर घर में हम बथेआ गेलहुँ हन, से हमर जिंदगी झांडिया हैं। की हर करब समय केने गेलियै, केने गेलियै, लवला चपचा बज रहै छै। की बात छै कहू? कनिया चाय ने पी ले। कते काल से चाय बनेने छियै हैं? जे चाय ठंडा जेतै पी ने ले। चाय बना के एलियै हो? हाँ चाय बनल छै, अखने गैस पर बनेलियै, झाड़ू लगेलियै, बाहरलियै हन। तऽ चीनी बेसी नहि ने देलियै? नहि नहि चीनी नहि देलियै। पी ले। अहाँ पी लियै? देख तू पहिने पीबहक तब ने। हे पिया पिया, ठीक छै लाउ। आ काम धंधा नीक से कनि करब, बढ़िया नाइद कऽ। आ बर्तन नहि छै मांजल, बर्तन माजि लेब। जाइ छियै, जाइ हैं? जाइ छियै, सीख जल्दी जाउ अहाँ। जाइ आ छियै। एतऽ बार बार नहि लवला बजले, हम पढ़ै छी। अच्छा नहि एबै देख तऽ नाश्तो लए कऽ नहि एबह? नाश्ता? हाँ। अखनी नाश्ता नहि करबै, अखनी खाना बनाउ, खाना नहि बनल छै। अच्छा ठीके छै, जल्दी जायब। जा आराम कर, आराम फेन करे के छै, जाइ लए तऽ एहिमे फेन आराम कर, जल्दी जाउ, आराम कर, कर कर। चाय जे छै ने धोल चाय हम देखलहुँ केना बनबि जाइ छै चाय, एको रत्ती नहि नीकगर चाय। सबके एहन पुतोहु दिह। की करब, केना ओहि कनियाके कहल जेतै कनिया तू बर्तन माज, तू चाय बनबह, तू सब काम कर? कहूँ कहल जाय? हमरा अपने लाज भए जाइए, पढ़ल लिखल पुतोहु। गे तू कथी लए हरदम बर्तन माजैत रही बौआ? तू ही सब काम करबी हरदम, तऽ ओ कथी ले ले से बता। गई मैं, तऽ हम नहि करबै तऽ के करतै? एहन काम कर की जे तू छोड़ दे, हम ही आइ समझ ली। नहीं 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 बाप, हमरा देख हम नहीं ई जानी तू मारे छी, हमरा नीक नहि लागै। बाप हे सुन, हमर सुन न तू, ई जानी जात के काम छै कि तोहर काम? ई छोड़ न तू से ने कनिया के कखनो कहल जेतै जे कनिया तू ई काम कर ऊ काम कर? तू करै छी तऽ हमरा बर्दाश्त नहि छौ, बुझल न? आ की करबी, तऽ एहिना होइ छै कनिया। हाँ सुनी, तू करै छी तें नहि ओ करै छौ। हमे जे काम करऽ लगबै हमरा देखबै ओकरा लाज नहि करै छै, नहि करत, छोड़ दे। की करबो नहीं करे छै नहीं नहीं करब हम अपने माय के ना बाबू हे तू हमरा जे हमरा रहे छै तू बर्तन मारबी बाबू रे छोड़ दे बाबू हे छोड़ छोड़ हमे मैं अगर तू करे छी त हमरा नीक नहीं लगैया त की हेतै नहीं नीक लगै छै त एनाहिए होइ छै कि हमे अखन एते जे तोरा हम केलियो धेलियो से हमरा भेलै हमरा सोझामे तू बर्तन मारबी झाड़ू लगेबही नाश्ता बनेबही त ई नीक लगतै लोक की कहतै कनिया त नहीं करै छै हमे तोरा कहैत रहियो जे गई एते पढ़ल लिखल पुतौ नहीं कर हैं खाली बुढ़वा के जिद लागल रहै तोरा दुख दै छौ त हमरा नीक लगैया हमरा दुख दैया त कोनो बात नहीं हम अपना देह लगा के मारै छी एहन पुतौ पहिने गाँव में छै ककरो जे सुनै छै से अपने छाती में मुक्का मारै छै पढ़ल लिखल पुतौ जे हमरा मन में छलै तब ने पढ़ल लिखल पुतौ एम ए बी ए केने छै घर में बैठेने छियै पुतौ के त तोरा किया छाती फाटै छौ सब काम हमही करबै एहिमे की तू जे करै छी त हमरा लोग दुसते ने दोस्त पार्टनर कहै छै जे तोहर कनिया सुतल रहै छौ ने हरदम काम करैत रहै छौ की त कह त कहै छै त की हैं कहै छै त कह त गाय भैंस के पानि आर पी नाश्ता बनेबै तब ने खिएबै ने टाइम भेल चाय में नाश्ता में चाय पी के त निचेन छै आब नाश्ता बनेबै बढ़िया से तब जबै कहबै अरे हरदम तू ही बाहर तू बाहरे छ हमरा त बर्दाश्त नहीं गई की कर मैं गई मैं तू ठीक है दिमाग और अपना नहीं भगवान देने छौ हम नहीं करबै त के ला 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 बाहर ला हमरा बाहर दे हम बाहर गई हम बाहर गई तोरा लाज हेतौ त एतो तोहर काम करे लगे लोग की कहतौ तू बाहर भी त लोग की कहतै देखतै त जे हमर हम छियै जानी जाइत बूढ़ पुरान छियै हम नहीं करबै धरबै त के कनिया छै करे बला हैं कनिया चुपचाप खाइ छै पड़ल रहै छै सुतल रहै छै अपन रहै छै रहै छै कथी रे तू एना केली ला देखब त बज्जर गिरा लाल रे लोग दुस्तो की कहतौ जे छौड़ा मर्दबा भए के अंगना बाहरै छै अरे तोहर ई काम करै छै त ओइसे हमरा दिक्कतो हेतै की कोनो दिक्कत चाही से हमरा भेल त हमे ओइ पुतौ के दे हमरा लोग हमरा बाहर दे न बज्जर गिरा रे बात मान न तू अरे कहै छी छोड़ केहन देह लए के तू केना आइए अच्छा मैंने से किया दुनू my बाप में झगड़ा करै छियै अरे मैं कहे जे हम बाहर हम नहीं बाहर तू कथी ले त निकल के एलह घर से जा जा घर जा जा हम बाहर मैं गई मैं जा जा माने सुतैयो ले जी त अहाँके नीक नहीं लगैया की तखन त हमे की केलियै तोरा हे माथा खाटी सब हमरा रखि दे तखनो ने चैन से रहै ले दैया सुनिया हैं अहाँके दिमाग आर हमरा नहीं देले पास में भुटबा बेंठा कहियो न हल्ला नहीं गेठा बाप के दिल भुटबा से क्या देलक हैं एहन बात नहीं बात देखै छियै my बास भने कहै छ कन्या भने ई हमरा हाथ से झाड़ू छिने ल जला हम करै त हम बाहर ई ने बाहर त हम ने बाहर बे हमे हमे बाहर तब के बाहर देखियो बात एकर सुनियो कन्या अहाँ जाओ स्प्लेंडर गाड़ी हां तब सामान तमान देलक हम कोनो फ्री में त नहीं एलो हम अहाँ के करे पड़त नौकरनी बन के बेटा करे पड़त नौकर बन के लेकिन हम नहीं करब काम धाम से सोच ए तो मतलब हम बाप खरीद लेलक हमरा त खरीदलक ने त मंगनी है सुन लली ना खरीद लेलक कनियो त हमरा त वएह न मन में छले जे नीक कन्या हैया नीक पुतोह हुए घर में आ सुनलियै एखन भाषा जे हमरा कोनो माने की जे छै अथी क्या के लेलक टका गनलक बुढ़वा त कन्या की करबै हमे नहीं करबै ई नहीं करतै त केना हेतै my बेटा के अखन इहा और अथी य न हां त दुनू अपन आधा आधा के बांटि लिया काम बांटि लिया मतलब माने आधा एक दिन के अहाँ करू एक दिन के मैं करती हाँ त इहो बात कन्या ठीके कहै छै दुनू आदमी से बांटि लिया हम नहीं करब एगो बात सुनै छियै अहाँ के आइ दिन से हमर जूता धोए ल पड़त सैंडल धोए ल पड़त कपड़ा धोए ल पड़त बुझलियै हमे नहीं धोब कुछो खाना लए के अहाँ के आनै ल पड़त पलंग आ जतियो दे मोन हैत त जाइतो देब एहन बात नहीं छै मैं आहो जाइत भगवान एहन कन्या सब कहै कहै छियै की देखै छियै बड़ा दुनू my बुझ हो काका गोर लगै छियै नीके रह की कथी के झाझ भऽ जाइ छौ हमरा बाप के तू समझाइत रहे रह जे ओहन रो बड़का घर में नहीं कर पढ़ल की कन्या के लिए त याह न दशा की दशा है छै हमरा पर से दहेजो ले लिया दहेज बुढ़वा ले काका दहेज काका छै हम सुनै छलियो सब बात हमरा नहीं कोनो दिक्कत छै हम सब काम करबै करे ल पड़त अहाँ को हां करबै करबै हां ठीके कहलको जे हमर बाप 5 लाख टका देलकै त नौकर खरीद के हमरा दए देलकै यानी उ अदला करै छी तोरा कपड़ो लता ओकर पीछे पड़तौ त हमरे घर में बात हां कपड़ा नहीं चप्पलो उगह पड़तौ अगर की हमरा त नहीं बाबूजी उगबे करतै उगै खौ ना दहेज ले बला टका देने बला बियाह दशा होइ छै बुझली कि ना हम करबा कन्या लेकिन जे छै से छै काका कन्या लेकिन तोरा जे भलो से भलो आबे संसार में हम सबके कहै छी जतेक भाई बंधु छै काका पीती छै सबकी बात समझा के कहै छी जे दहेज। प्रणाम दर्शक।